एहि समारोह के अध्यक्षता कर रहल श्रद्धेय गुरु डॉक्टर सुरेंद्र सर, प्रमुख अतिथि जी, एहि समारोह में उपस्थित हमर सबके अभिभावक माननीय राम सरोज दाजू, संपूर्ण विद्वत वर्ग, सहभागी संपूर्ण विद्यार्थी भाई बहन सब, सबसे पहले तो एहि पुस्तक के लेखक के बधाई देव और उनकर जे निरंतर जे प्रयास अछि, निरंतर जे संघर्ष अछि, ओ अहाँके जे से चलैत रहे, ई शुभकामना देबऽ चाहै छी। स्वाभाविक रूप से ई पुस्तक शिक्षा क्षेत्र के एकटा महत्वपूर्ण हस्ती के विषय में लिखल अछि, वीरेंद्र सर के विषय में। आ वीरेंद्र जी के देखैत रहै छी जे ओ हमेशा विद्वान के बीच में रहै छै, शिक्षक के बीच में रहै छै। तऽ शिक्षक और सड़क ई दुनू में खासे अंतर नहीं होइ छै। शिक्षक और सड़क ई दुनू अपने के तीन अक्षर के, शिक्षक भी तीन अक्षर के, सड़क भी तीन अक्षर के। सड़क के सहारा अपना सब गोटे आई मॉडल कॉलेज में पहुंचली है, लेकिन सड़क एम्हर ओम्हर नहीं भेलै है। सड़क पर जतेक भार देलियै ओ सड़क एको बेर नहीं कहै छै जे हमरा पर अहाँ भार देलियै। तेनाहिते शिक्षक जे होइ छै ओ विद्यालय या कॉलेजे में रहै छै, विश्वविद्यालय में रहै छै। एक ओकरा पर कतबो भार पड़ै छै तऽ ओ अपन भार के कतौ व्यक्तित्व नहि करैत रहै छै, ओ कतौ अपने भाव के वर्णन नहि रहै छै करैत। कतबो ओ समस्या में रहै छै शिक्षक तऽ ओ समस्या एक दोसर से कहैत नहि रहै छै। और शिक्षक स्कूल और कॉलेज में रहै छै और शिक्षक के पढ़ायल विद्यार्थी रामाशीष प्रदेश सांसद भऽ जाइ छै। ई ताकत अपने के शिक्षक में अछि। ताहि दुआरे हमरा बुझाय जे शिक्षक के सम्मान करे के चाही। जै जगह शिक्षक के सम्मान नहीं, ओ गाम, ओ प्रदेश, ओ देश कहियो समृद्ध नहीं भऽ सकैया, ओ हमेशा दरिद्र रहते। लेकिन नेपाल में शिक्षक के सम्मान नहीं भऽ रहल है, नेपाल में शिक्षक के सम्मान नहीं भऽ रहल है। ताहि दुआरे शिक्षक के सम्मान करैत और वीरेंद्र जी से हमर आग्रह रहते कि जै विद्वत वर्ग के सहकार्य में उनकर सबके और अपने के परिकल्पना ने एते विशाल शिक्षा के इमारत अपने के जैसे बनल है, तैयार भेल है, वही शिक्षक के अपने सदैव सम्मान कयल जेते। शिक्षक जते सम्मानित होते मॉडल कॉलेज में या कोनो स्कूल में, ओ इमारत, ओ संस्था ओनाहिते अपने अगाड़ी बढ़ैत रहते। अब हम किताब के बारे में कहब। सुजीत जी के निरंतर प्रयास अछि और वो हमेशा कुछ न कुछ अपने के लिखित रहे छथिन और वो गंतव्य धरि पहुंचे छथिन। तो वो प्रयास एहि किताब के नाम जे रखल की खुशी, वो खुशी नाम के हम जोड़ऽ चाहै छी। खुशी अपने आप में केना ई नाम रखला से संजोग मिल जाइ छै कि भारत के चर्चित कही, दानवीर कही, कनिके दिन कनिके महीना पहले उनकर देहांत भेलैया स्वर्गीय रतन टाटा के। रतन टाटा के जखन उनका भारत में अपन व्यवसाय शुरू केलकै तो उनका हमेशा सफल होइत गेलै और उनका खुशी के अनुभूति नहीं हुई। सफलता तो उनका हाथ लगे जखन वो जे है से अहाँके तेल के इम्पोर्ट करऽ लागल, तैयो उनका ओते खुशी महसूस नहीं भेलै। उनकर एकटा मित्र रहे सुरेंद्र सर सने सलाह होइ छै, ओ अच्छे सलाह देवे वाला विद्वान सब तऽ अच्छे सलाह दै छै। तो उनका कहलकै जे एक जगह जे है से 250 व्हील चेयर के जरूरी है, दिव्यांग बच्चा सब है, दिव्यांग व्यक्ति सब छै, ओहिठमन व्हील चेयर अपने दऽ देबै तऽ अच्छा सहयोग होतै। तऽ रतन टाटा कहलकै से ठीक छै दऽ देब, जे कतेक पड़तै एकर व्यवस्थापन कऽ लिअ, हम ओकर मैनेजमेंट अहाँके कऽ देब। तऽ कहलकै जे नहि, ई पैसा देलासँ नहि होतै। उनकर साथी कहलकै सलाहकार जे अहाँके स्वयं जाय पड़त बाँटऽ के लेल, तब हम जे है से व्हील चेयर कीनऽ के अथी करब। तऽ हुनका जिद केलकै तऽ रतन टाटा अपने के पहुंचल बटैत काल में व्हील चेयर जे बचैत रहे तऽ एकटा दिव्यांग बच्चा रतन टाटा के पाँव पकड़ि लेलकै और वो पैर छोड़ाबऽ चाहे तो बच्चा पैर नहीं छोड़े। तब वो रतन टाटा कहलकै जे बौआ तोरा और किछु चाही। रतन टाटा कहलकै बच्चा के, दिव्यांग बच्चा के, तो उ बच्चा कहलकै जे नहीं हमरा कुछ नहीं चाही, तो तो हमर पैर केला पकड़ने छे। रतन टाटा कहलकै, तो कहलकै हम अहाँके मुंह देखऽ चाहै छी, चेहरा देखऽ चाहै छी। तब रतन टाटा कहलकै तू हमर चेहरा केला देखऽ चाहै छे? तो बच्चा जे जवाब देने छै ओ सुनल जेतै। ओ दिव्यांग बच्चा कहलकै जे अपनहु मरब हमहूँ मरब, मृत्यु अपने के सत्य अछि, तऽ परलोक में जे दुनू गोटे के भेंट घाट होत तऽ अहाँके चेहरा जे हम चिन्हने रहब तब हम कहबै जे इएह रतन टाटा है जे हमरा जे है से दिव्यांग रही, हमरा चलऽ के लेल व्हील चेयर देने रहे, ताहि दुआरे अहाँके मुंह देखै के लेल पैर पकड़ने छलियै। तब रतन टाटा के बुझेली जे वास्तविक खुशी की अछि। तो वीरेंद्र जी के बारे में जे किताब लिखल है, वीरेंद्र जी के तो खुशी होबे करते, लेकिन ई खुशी तमाम युवा सबके जे आर्थिक रूप से कमजोर रहल, वो युवा सब जे पारिवारिक उनकर जे से हालात ओतेक बढ़िया नहीं रहते, ओहो बच्चा जीवन में अगाड़ी बढ़ि सकैया। एहि प्रकार के ई खुशी पुस्तक अपने के युवा सबके प्रेरणा के स्रोत अपने के सेहो अछि। ताहि दुआरे सुजीत जी के बहुत बहुत धन्यवाद। और एहि प्रकार के जे है से किताब अपने निरंतर लिखैत रहू और किताब के सब गोटे पढ़ऽ के भी कोशिश कयल जाय। जेना अखन एकटा किताब हम पढ़ि रहल छी, अप्रेषित पत्र। अप्रेषित पत्र सब गोटे कहैत रहै छी जे गूगल में खोजि लिअ तऽ हरेक चीज मिल जायत। गूगल में हरेक चीज नहि मिलै छै, बहुत चीज तऽ मिलै छै, लेकिन गूगल में अहाँ रखबै मॉडल खबर तब ने मिलत खबर। गूगल में अहाँ रखबै अपन सुनील भाईजी जे है से अपन गीत रखते तऽ हुनकर लिखल गीत जे है से हम रखबै तब ने गूगल में जायते। गूगल में राखऽ वाला तऽ मनुष्य ने होइ छै। तऽ ताहि हिसाब से जे है से खोजि खोजि कऽ अच्छा किताब सब पढ़ऽ के कोशिश करू। और ई एकटा कृति अछि, सुजीत जी के भी कृति भेलै और वीरेंद्र सर के भी कृति भेलै। और एकर समीक्षक जे छथिन एक पुस्तक के जे गाइडलाइन भी केने छथिन आदरणीय डॉक्टर सुरेंद्र सर, तऽ कहै छी कृति जीवस्य सर्वदा, कृति हमेशा अमर रहै छै। तऽ हम कहब जे कृति जीवस्य सर्वदा, और पुस्तक के लेखक के कहबै जे स्वयंसु भवतः, निरंतर अपन संघर्ष के पथ पर आगू बढ़ैत रहू। बहुत बहुत शुभकामना, बधाई, धन्यवाद। जय मधेश।